नमस्ते नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मटर मशरूम के मिक्स सब्जी बनाबऽ जा रहल छी। ई मशरूम के सब्जी बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै। ई रेसिपी फॉलो कऽ कऽ अहाँ ई तरकारी बहुत इजीली बहुत आसानी से बना सकै छी। रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपी शेयर करब। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। मटर मशरूमके सब्जी बनाबऽके लेल एतऽ हम लऽ लेने छी 200 ग्राम मशरूम। मशरूम जनरली दू किसिमके होइ छै, एकटा एहन गोलवला आओर एकटा छाताके आकारमे होइ छै। सब्जीके लेल कोनो भी लऽ सकै छी। गाँव घरके भाषामे एहिके टलछत्ता सेहो कहल जाइ छै। एतऽ हम ई गोलवला मशरूम लेने छी। एहिके हम सबसँ पहिले पीस पीस काटि लेलियै। साथमे हम लऽ लेने छी टमाटर 3टा आओर 3टा मीडियम साइजके प्याज। एहिके साथ साथ 200 ग्राम हरियर मटरके दाना छोड़ा कऽ सबसँ पहिले टमाटर आ प्याजके हम एकदम मेहीसँ काटि लेलियै। चाहू तऽ एहिके पीसो कऽ लऽ सकै छी। जे मशरूमके हम काटि कऽ रखने छलहुँ हँ एहिमे हम राखि लै छी गरम पानि। चाहू तऽ एहिके 1 मिनटके लेल बॉयल कऽ कऽ सेहो लऽ सकै छी। एना बॉयल कऽ कऽ लेलासँ मशरूम नीक होइ छै। आब एहि मशरूमके हम राखि लेब 5 मिनटके लेल एहि गरम पानिमे। एम्हर हम गैस पर चढ़ा देलियै एकटा लोहिया गरम होबऽके लेल, जाहिमे कि हम तरकारी बनायब। लोहिया नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ सरसोके तेल। तेल कनिक गरम भेलाके बाद एहिमे राखि लै छी फोरनमे तेजपात, साथमे सूखल मिरचाइ, आधा चम्मचसँ कनिक कम हम राखि लै छी एहिमे 5 फोरन, साथमे कनिक हम राखि लै छी जीर। एतऽ फोरनमे जीर आ 5 फोरनमे सँ कोनो एकटा चीज भी यूज कऽ सकै छी। फोरन कनिक लाल भेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी प्याज जे हम काटि कऽ रखने छलियै। आब एहि प्याजके हम चलैबते भूजि लेब 2 मिनटके लेल। प्याजके चलबिते भुजैत एतऽ 2 मिनट जते भऽ गेलैए देख सकै छी प्याज आधा भुजा गेल छै, कनि कनि लाल होबऽ लागल छै। आब एहि स्टेजमे हम राखि दै छी 1 चम्मच लहसुनके पेस्ट। प्याज आधा भुजा गेलाके बाद लहसुन रखलासँ ई लहसुनो एहिमे नीक जकाँसँ भुजा जाइ छै। शुरुएमे लहसुन रखलासँ ई सटऽ लगै छै, ताहि दुआरे प्याज आधा भुजा गेलाके बादे लहसुन राखब। आब हम प्याजके साथमे लहसुनके सेहो 1 मिनटके लेल नीक जकाँसँ भूजि लै छी, जाहिसँ कि लहसुनके कच्चापन नहि रहै, लहसुन नीक जकाँसँ भुजा जाय। एतऽ लहसुन प्याजके साथमे नीक जकाँसँ भुजा गेलैए। आब एहिमे राखि दै छी हम टमाटर जे हम काटि कऽ लेने छलहुँ हँ। टमाटर रखलाके बाद एहिके हम 3 से 4 मिनटके लेल आरो भूजि लेब, जाबे तक कि टमाटर नीक जकाँसँ नहि गलतै ताबे तक। एतऽ फोरनके भूजैत कालमे गैसके फ्लेम हम एकदम मीडियम रखने छी। प्याजके साथमे टमाटर एतऽ एकदम नीक जकाँसँ भुजा गेलैए, देख सकै छी वीडियोमे। तेल सब सेहो सेपरेट होबऽ लागल छै। आब एहिमे हम राखि लै छी मसाला सब। आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच भरि कऽ हम लऽ लेलियै धनिया पाउडर, साथमे आधा चम्मच मिरचाइके पाउडर। मिरचाइके पाउडर अहाँ अपन पसन्द अनुसार कम बेसी राखि सकै छी। एतऽ साथमे आधा कप हम पानि राखि लेलियै, जाहिसँ कि एहिमे मसाला सब नीक जकाँसँ भुजाइ, जरै नहि, ताहि दुआरे। आब एहि मसाला सबके चलैबते बीच बीचमे छोड़ैत 5 से 7 मिनटके लेल भूजि लेब, या तऽ जब तक मसालामे सँ तेल सब सेपरेट नहि होबऽ लगतै नीक जकाँसँ भुजा कऽ ताबे तक हम एहिके नीक जकाँसँ भूजब। कोनो भी तरकारीमे मसाला जते नीक जकाँसँ भुजाइ छै ग्रेवी ओते टेस्टी बनै छै, ताहि दुआरे मसाला भुजैत काल विशेष ध्यान राखऽके चाही। मसाला सब भुजैत कालमे नहि जरक चाही नहि काँच रहबाक चाही, ताहि दुआरे एहिके हम बीच बीचमे चलैबते नीक जकाँसँ भूजि लेब जाबे तक कि मसाला सबके तेल सेपरेट नहि हेतै ताबे तक। देख सकै छी वीडियोमे मसालामे सँ तेल सब सेपरेट होबऽ लागल छै। एतऽ मसाला नीक जकाँसँ भुजा गेलै। आब एहिमे हम राखि लै छी हरियर मटर, साथमे मशरूम जे हम पानिमे रखने छलियै ओहो हम राखि लै छी एहिमे छानि कऽ। एतऽ मसालामे मशरूम आओर मटर रखलाके बाद एहिके एक बेर नीक जकाँसँ मिक्स करैत चला लै छी। आब एहि तरकारीमे हम राखि लै छी 1 चम्मच नून। नून अहाँ अपन स्वाद अनुसार कम बेसी राखि सकै छी। तरकारीमे नून राखि लेलाके बाद एहिके एक बेर नीक जकाँसँ चलबिते मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद तरकारी सबके नीक जकाँसँ चला कऽ एक बेर झाँपि दै छियै। एहिके हम झाँपि कऽ 5 से 7 मिनटके लेल नीक जकाँसँ भुजबै, जाबे तक कि एहिमे का मटर सिद्ध नहि हेतै ताबे तक। एतऽ तरकारीके झाँपि कऽ भुजैत काल बीच बीचमे हम चलबैत रहब, जाहिसँ कि तरकारी जरै नहि, ताहि दुआरे। तरकारीके भूजैत एतऽ 5 से 7 मिनट जते भऽ गेल यऽ, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज होबऽ लागल छै। आब एहिमे से हम एकटा मटर उठा कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी, हाथसँ दबा कऽ मटर कते आसानीसँ दबा रहल छै। ई नीक जकाँसँ सिद्ध भऽ गेल छै। चाहू तऽ एहि स्टेजमे ई तरकारी अहुना उतारि सकै छी, अहुना ई बहुत टेस्टी लगै छै। लेकिन एहिमे हम कनि पानि राखि कऽ ग्रेवी बना रहल छी, ताहि दुआरे एहिमे हम कनिक राखि लेलियै पानि। आब एहिके हम 5 मिनटके लेल नीक जकाँसँ बरकऽ देबै। तरकारीमे पानि राखि लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी आधा चम्मच गरम मसाला। आब एहिके हम एक बेर नीक जकाँसँ चलबिते मिक्स कऽ दै छियै। ताहिके बाद हम झाँपि कऽ बरकऽ दै छी 5 मिनटके लेल। 5 मिनटके बाद तरकारी एतऽ एकदम नीक जकाँसँ बरकि गेल छै। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ देलियै। आब सबसँ लास्टमे राखि लै छी एहिमे किछु धनियाके पात। आब एतऽ हमर मटर आओर मशरूमके तरकारी बनि कऽ रेडी भऽ गेल छै। आब एहि तरकारीके निकालि कऽ हम राखि लै छी एकटा बाटीमे। देख सकै छी, मशरूमके तरकारी देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाओमे ओतबे टेस्टी होइ छै आओर बहुत हेल्दी होइ छै। ई मशरूमके तरकारी सब कोइके सेवन करक चाही। आब हमर ई तरकारी बनि कऽ खाइके लेल रेडी भऽ गेल छै। देख सकै छी, तरकारी कते नीक लागि रहल छै। ई तरकारी अहाँ कथूके साथमे खा सकै छी। भात, रोटी, पूरी, पराठा सबमे ई तरकारी बहुत टेस्टी होइ छै आ बहुत हेल्दी होइ छै। ई मशरूमके तरकारी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। यदि ई तरकारीके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ ई रेसिपी अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।